छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। केहन छी अपने सब, की हाल चाल छै? अपने सब लगमे उपस्थित भेलहुँ हेँ आइ एहि श्यामा झाके। कोनो चीजसँ हैत गलती तऽ क्षमा कऽ देबै, कोनो चीज गलती सही भऽ जायत तऽ क्षमा कऽ देबै। अपने सबके कहै छी, हम के छी, हमरा की बसके अइ जे कथा किनको कहि सकै छियनि? हमरा बसके छै किछु अबैए नहि, पढ़ल नहि लिखल किछु नहि छी, तऽ हम मूर्ख चपाट गमार लोक, हम की जनबै? अपने सब लगमे एक कथा लेलहुँ हँ छठि परमेश्वरीके, से अपने सब सुनू। दुनू साँझके कथा अइ, साँझोके कथा भोरोके कथा एकेटामे होइ छै। से अपने सब सुनू आ कहब जरूर नीक लागत तऽ सुनू, लाइक करब, सब्सक्राइब करब। सुनू, एकटा गाँवमे एकटा बुढ़िया रहथिन। बुढ़िया जे रहथिन, हुनका 7टा बेटा रहनि। बेटा 7टा तऽ बड्ड घमण्ड रहनि, धनो सम्पत्ति बड्ड रहनि आ बड्ड घमण्डो रहनि। आ ओ छठि तठि नहि बुझथिन, जेना यू पी वला लोकसभ कतेक लोक नहि बुझै छै, तहिना नहि बुझथिन छठि तठि। हुनका कुसियार बड्ड रहनि खेतमे, बड्ड कुसियार रहनि खेतमे, बड्ड कुसियार। ओ कहलखिन कि जे बड्ड कुसियार रहै आ देखलखिन बिहारी लोक सबके छठि होइत तऽ कहै छथिन कि जे आइ तऽ सबटा कुसियार तोड़ि लेत। बुढ़ियाके 7टा बेटा एकदम घमण्डमे मातल। छोटकी पुतोहु जे रहथिन से बड्ड सभ्य आ बड्ड सभ्यतापर चलऽवला। ओ की केलखिन? कहलखिन हँ कि छोटकी पुतोहुके, गरीब घरके रहथिन, ओकरा बड्ड डँटथिन, बड्ड मारथिन, बड्ड झाड़थिन। कहलखिन कि जे से हइ, साँझमे जाउ अहाँ, कुसियारके रखवारी करब, ककरो अहाँ नहि कुसियार तोड़ऽ देबै। कहलखिन ठीक छै। ओ रहथिन धर्म विचारके। गेलखिन, आड़िपर बैसल रहथिन। जे अबै से पूछै, से कुसियार तोड़ि लिअ? कहलखिन तोड़ि लिअ। जे अबै से कहै, कुसियार तोड़ि लिअ? तऽ कहै तोड़ि लिअ। जे अबै से कहै, गन्ना तोड़ि लिअ? तऽ कहै तोड़ि लिअ। केओ अबै तऽ कहै, ऊखि तोड़ि लिअ? तऽ कहै तोड़ि लिअ। सभटा कुसियार जे रहनि 10 बीघामे, से सभ कुसियार सभ लोकसभ आरो तोड़ि लेलकनि। दीनानाथ कहलखिन कि जे ई तऽ बड्ड सज्जन छी, तऽ सभ कुसियार हमरा पर्वके लेल, हमरा त्यौहारके लेल दऽ देलखिन। आ जखने कुसियार तोड़ै, कहै हे दीनानाथ, जय हो दीनानाथ, जय हो दीनानाथ, जय हो दीनानाथ। दीनानाथके पुकारथिन। दीनानाथ एतेक पुकार सुनलखिन, दौड़ल एलखिन। कहै छथिन, बाप रे, तऽ सभके कुसियार दऽ देलकै, बुढ़िया तऽ एकरा बड्ड मारि मारतै आ एकरा घरोमे नहि घुसऽ देतै, घरोवला एकरा मारतै। गेलखिन दीनानाथ, आधा धोती पहिरने छथिन, आधा कन्हापर धेने छथिन, खराम पहिरने छथिन आ कहै छथिन कि जे हम कुसियार तोड़ि लिअ? तोड़ि लिअ, जय हो दीनानाथ। जखने कहलखिन हँ जय हो दीनानाथ, पलटि कऽ दीनानाथ तऽ कहलखिन जे तऽ हमरा पुकार करी। कुसियार तोड़ि कऽ गेलखिन हँ, आगाँ जा कऽ फेर रुकि गेलखिन हँ। कहै छथिन जय हो दीनानाथ, रुकि गेलखिन हँ। दीनानाथ कहै छथिन हमरा पुकार कऽ रहल अइ हृदयसँ। कहलखिन अहाँ माँगू, उज्जर लेब कि पियर लेब? देखियौ, जिनकापर माता सवार होइ छथिन, जिनकापर आबयवला जिनका रहै छै, ओकरा केओ नहि रोकि सकैए। कहै छथिन हम पियर लेब। हुनका सौँसे देह पियर कऽ देलखिन हँ दीनानाथ, सोने सुवर्ण रतनसँ भरि देलखिन हँ देहके। साँझ भेलैए, साँझ भऽ गेलै, सँझुका अर्घ भऽ गेलै। गेलखिन हँ, बुढ़ियाके लोक गेलै कहऽ कि हे बुढ़िया, अहाँके अहाँके तऽ खेतमे के सभटा कुसियार उपटि गेल। आब बुढ़िया गोङ्गक हार आ कहै छी लोहक डाङ्ग लऽ कऽ दौड़लखिन हँ। कहै छथिन आइ मारि देबै कि मारि देबै ओकरा। गेलखिन हँ तऽ पुतहु एकदमसँ रत्नसँ भरल। कहै छै गे, तोरा के देलकौ? कहलखिन हँ के देलकै हमरा? हमरा एकटा बुजुर्ग आयल छलखिन हँ, से कहलखिन हँ पियर लेबै कि उज्जर? तऽ हम कहलियै पियर, तऽ हमरा उएह देलखिन हँ। कहलखिन हँ तो दोसर लगमे गेलै? कहलखिन ना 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 ना। घरवला ई बात नहि पतिएलै। कहलखिन ना, दोसर के देती एकरा? कहलखिन हँ ठीक छै। गेलै बुढ़िया खेत देखऽ तऽ सब खेत उजरल। कहै छथिन आइ मारे गारि पढ़लकै, मारे बात कहलकै। घरवला अन्दर कऽ लेलकै जते रत्न सोना सुवर्ण। धार्मिक छलैए, धर्मात्मा छलैए, ताहि लऽ कऽ दिनकर दीनानाथ एकरा दऽ कऽ गेलैए। आब कहलकै बुढ़िया भोरमे हम जाइ छी। की केलखिन हँ बुढ़िया? गेलखिन हँ भोरमे आ जखने बुढ़िया कहै छै बुढ़िया माय, कुसियार तोड़ि लिअ? भगै छा कि नहि भगै छा एहिठमनसँ? गारि पढ़ऽके शुरू कऽ देलखिन हँ। जखने जे कहै छै कुसियार तोड़ि लिअ, गारि पढ़ऽके शुरू कऽ देलखिन हँ। केओ कहै छनि गन्ना तोड़ि लिअ, गारि पढ़ऽके शुरू कऽ देलखिन हँ। सभके गाइरे मुँहे बजै छथिन, सभके गाइरे मुँहे बजै छथिन। दीनानाथ कहै छथिन देखियौ, ओकर पुतहु छलैए, जय हो दीनानाथ, जय हो दीनानाथ कऽ कऽ हमरा बजबै छलए। आ ई देखियौ सभके गाइरे मुँहे बजै छै। फेर दीनानाथ दयालु छथिन, देवता छथिन। दीनानाथ एलखिन हँ, कहै छै बूढ़ी माय, हम कुसियार तोड़ि लिअ। हुनका गारि पढ़ऽ लगलखिन हँ, जरलाहबा, चरकफुट्टा, कोरियाबा, मारे गारि पढ़ऽ लगलखिन हँ दीनानाथके। जरलाहबा कहाँके, जाइ छऽ कि नहि जाइ छऽ? बारनेसँ झटबो, भाग एहिठमनसँ। दीनानाथ चलि गेलखिन आगाँ भऽ कऽ। बड्ड तामस भऽ गेलनि हँ जे एतेक गारि पढ़लक, एकरा तऽ किछु ने किछु एकरा तऽ देबहेके चाही, दोसरमे किछु दण्ड तऽ देबहेके चाही। कहलखिन हँ कि जे बूढ़ी माँ, उज्जर लेबै कि पियर? हुनका सिरपर तऽ सवार। कहलखिन हम उज्जर लेब। सौँसे देह चरक भऽ गेलनि हँ, कोढ़ी भऽ गेलनि हँ, आँखि सभमे सभ पपनी उज्जर, केश उज्जर, कोढ़ी कुष्ठ फुटि गेलनि हँ हुनका। आब टप टप चुअऽ लगलखिन हँ। घरपर गेलखिन हँ, सभ हुनका झगाड़ि कऽ भगा देलखिन। तो के छै, के छै? कहै छी हम तोहर माय छी, कुसियार रखवारी करऽ गेल छी, हमरा दीनानाथ एहन कऽ देलक। बाप रे बाप, सभ ओकरा भगेलक मारि कऽ। कहै छै ई हमर माय नहि अइ, ई हमर नीक माय गेल छलए, ई हमर माय नहि अइ, ई हमर माय नहि। दीनानाथ हँसऽ लगलखिन हँ। अहिना बुढ़िया रटिते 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 ओहिठमन बुढ़ियाके प्राण छुटि गेलनि हँ। दीनानाथ कहलखिन एकरा मुक्ति पाबऽके छलैए। दोसरमे ई जेहन केलक तेहन पेलक। बुढ़िया जेहन केलक तेहन पेलक, पुतहु जेहन केलक तेहन पेलक। खर खोँटि कऽ कहबै, बुढ़िया जेहन केलक, जेहन पुतहु केलक तेहन हमहूँ पाबी, जेहन बुढ़िया केलक तेहन केओ नहि पाबै, कहि कऽ खर खोँटि कऽ आदिके खोँटि कऽ भोरेमे ई कथा सुनै छै। आदिके खोँटि कऽ मुँहमे धऽ कऽ तखने अहाँ पारन कऽ लेब। घाटेपर कथा सुनि कऽ आदि खोँटि कऽ मुँहमे धऽ लेब, हाथमे आदि लऽ कऽ कथा सुनब, सभके ओ आदि खोँटि खोँटि कऽ दऽ देबै, सभके सिन्दूर लगा देबै, चन्दन लगा देबै, अपना घर चलि आयब। भऽ गेलनि छठिके कथा। हमरा जे अबैए से अपने सबके कहलहुँ हँ। नीक लागत जरूर कहब। जय मिथिला, जय माताजी।